आइ हमरा फेर एकटा पार्सल रिसीव भेल हन, मीशोसँ मंगेलियै यऽ। ई साड़ी छी आ अहाँ सबके देखबै छी। ब्लाउज सियाल छै, पूरा भारी भरकम वर्क कयल छै ब्लाउजमे आओर साड़ी छै प्लेन। हम देखलियै यऽ, बहुत सुन्दर, एक नजरमे हमरा नीक लागल। देख सकै छी अहाँ सब, देखियौ, बहुत सुन्दर अहाँके छै आ फैब्रिक तेहने सुन्दर छै आओर रंग तेहने सुन्दर छै। पूरा रंग जे छै से एहिमे नहि आबैए, एहिमे हल्का कनि लागैए, ओहूसँ गाढ़ा छै। बहुत सुन्दर एक नजरमे। तऽ आइ हम अहाँ सबके ई नहि कहब जे नीक लागत तऽ लेब, आइ हम अहाँ सबके ई कहब जे जरूर लिअ। एखन आगू बहुत रास लगन सब आबि रहल छै आओर गर्मियोमे अहाँ पहिर सकै छी, तऽ बहुत आरामदायक छै, से हमरा खासियत लागल हन। आओर जे ब्लाउजमे एतेक वर्क छै ने, एकटा अलगे लुक, बहुत सुन्दर लगतै पहिरला परमे। देख सकै छी अहाँ सब, देखियौ कतेक सुन्दर पूरा ब्लाउजमे अहाँके वर्क कयल छै। देखियौ कतेक सुन्दर एकदम से धागा से वर्क कयल छै आओर फ्री साइज छै ब्लाउज, जे सबके आबि जानि। आओर जिनका कनि पैघ हेतनि से हल्का सा पाँजरमे सिलाइ चलवा देथिन बस। तऽ देख सकै छी अहाँ सब, देखियौ, लटकन लागल छै। तऽ आइ काल्हि तऽ देखे रहल छी जे सिलाइए कतेक महग छै, ताहि हिसाबसँ किनको बजटो नहि बिगड़ैवला अछि, दामो कोनो बहुत नहि छै। अहाँ सब जाकऽ देखियौ आओर नहि नीक लागत तऽ वापस कऽ देबै, से ऑप्शन रहै छै। तऽ ताहि दुआरे एहिबेर हम सोचलहुँ जे अहाँ सबके कही जे अहाँ सब लिअ आओर बहुत नीक अहाँके देह परमे ई साड़ी खुलै छै, सुन्दर है। देखियौ, चीज एक मुट्ठीके छै। तऽ चलू, अहाँ सब जल्दी जल्दी कमेंटमे पीपी लिखू, लिंक लिखू।